की कहियो भैया, पहिलका आदमी जे छलै जे सुनै छली हर सफलता के पीछे औरत के हाथ रहै छलै, लेकिन अभी देखो सफले आदमी के बियाह होए है। कह बियाह के बाद सफल नहीं होता है। कोनो बड़ पर तुम्हारे तो लड़का कथी करी है, लड़का कथी करी है। ट्रेन के चक्का में हवा दी लड़का। आ बेटी गोबर उठबी से नहीं देखी, बुझल हो ने? हाँ, तो बियाह से पहले बेटो वाला कोनो कम है? कहलक लड़की के लैपटॉप चलबो भी है, बाद में तो गोबरे पठेलक। कते के देखे छी पहुंचित हौ नहीं पूछा। तोरो सबके अड़ोस पड़ोस में एहन हो जे शादी से पहले कहलको तऽ लड़की लैपटॉप चलेती ओहि घर में, आ शादी के बाद देखबो गोबर पते। बात सही है तो लाइक करा, कमेंट करा, शेयर करा, बुझलो ना?